सपना पुरेलै एकटा बेटा छल सोचने छलियै कि एते लैती एते बनती आ तू घर एते से डायलॉग तू तोरा कहै छली बेटा पर ध्यान दे ध्यान दे इहे ध्यान दे पूरा बेटा तू है तब तू हमरा नहीं कुछ कर तोर हमरा हमरा अपने पर का सदमा लागल है कैसे निकल जा एना एना भ जाय एना भ जाय। देखू गाइस मैथिली कॉमेडी हमरा के देखबाक लेल कते कोइ छै सेट पर चलि आयब। वाह खत भैया हमर ई मुखिया भैया है गाइस। देखियो कम अच्छा लगे है मुखिया भैया के तो जरूर अहाँ सब भैया के बहुत मिस करबै नहीं मुखिया भैया। मुखिया ने कतऽ भैया? मुखिया ने गेलियै नाश्ता लेबै लए। नाश्ता लाबै लए। मुखिया ने दारू पी है? है। हाँ? चाय पी। मात्र चाय गरम की ठंडा? ठंडा चाय केकरा कहै? वएह के पहिले कहलियै दारू नहि पी। अहाँ कन्फ्यूजन में छी। जा ई कोन बात भेलै बाप बेटा दुनू आगा पाछा करे है तो